नमस्कार, मैथिली पाठशाला पर हम आकाश अपने सब गोटा के स्वागत कर रहल छी। और जना कि अपने सब देख सके छी, इ मधुबनी पेंटिंग के एग्जीबिशन जका बुझा रहल अछि, जे कि मधुबनी रेलवे स्टेशन पे बनावल गेल अछि। पूरा रेलवे स्टेशन पे मधुबनी पेंटिंग के चित्रण जे छै से कायल गेल अछि। किएक ते बुझते छिये कि मधुबनी के जे पहचान छै उ मधुबनी पेंटिंग छै, ते ल के मधुबनी पेंटिंग जे छै से पूरे रेलवे स्टेशन पे जे छै से कायल गेल अछि, जे कि बहुत बढ़िया छै से सुंदर लग रहल अछि आ रेलवे स्टेशन में जे छै से चार चांद लगेने अछि। ते अपने के अगर जे छै से एमहर आवे छी ते मधुबनी रेलवे स्टेशन जरूर आएब और मधुबनी पेंटिंग के जे छै से देखब। एक तरह से जे छै से बुझियो की एग्जीबिशन अछि मधुबनी पेंटिंग के, जेकरा देख के अपने के मन जे छै से गदगद भ जायत। और अगर अपने के मिथिला से छी ते अपने के जे छै से मधुबनी पेंटिंग देख के बहुत बढ़िया अपने के एहसास हात। और अगर अपने के मिथिला से ने छी ते मधुबनी पेंटिंग आहां इ वीडियो में देख रहल छी। और अगर जे छै से आहां आवे छी कभी ओय एरिया में मधुबनी जिला में ते मधुबनी रेलवे स्टेशन जरूर विजिट करब और मधुबनी पेंटिंग के जरूर देखब। ते उम्मीद करे छी अपने सब गोटा के इ वीडियो निक लागल हात। और अगर निक लागे ये आहां के ते इ चैनल के सब्सक्राइब क लिया, किया ते मैथिली पाठशाला चैनल पे जे छै से मिथिलांचल के हर तरह के कंटेंट आहां के जे छै से देखायल जाइत अछि, जेठाम आहां मिथिला के संस्कृति, मिथिला के कल्चर, मिथिला के पावन त्योहार सब देखे छी।